आइ नेताजी अबै वला छथिन। भिनसरेमे फोन केने छलखिन जे हम अहाँ एहिठाम अबै छी। अच्छा। बुझलियै? यो पिछला साल नेताजी के अपना सब वोट दऽ के जिता देलियै। सही बात छै। आँय? आ रोड कहलियै जे महाराज आंगन जाइ छी, खड्डा भरे के लेल नाम चर्च नहि लैत है। आ से कहै छी जे ओ गेलथि से आइ तक कहियो दर्शन नहि देलथि। आ ओ आबि नहि सकैया यौ। बुझि गेलियै? आ आब जे फेर इलेक्शन एलैया तऽ फेर नेताजी फोन कऽ कऽ कहलथि हमरा कि सरपंच साहब घरे पर आउ, हम अबै छी। हम अहाँ सबके एहि दुआरे बजेलहुँ कि हमरा हमरा अहाँके एकटा वोट कतौ ने कतौ तऽ दैये के सही छै। बात छै, सही बात छै। वोट ककरो ने ककरो तऽ देबे करबै। वोट ककरो एकटा वोट तऽ जाने ओकरा देबे करबै, करबै। लेकिन वोट ओकरा देबै जे काम करत तकरा देबै। आ काम नहि करत तऽ तकरा अहाँ जे लोभ में पड़ि के दऽ देबै तकरा तऽ उ की करतै अयो, ओकरा? हम तऽ ई बात कहै छी जे आइ नेताजी अहाँके 2 रुपया 4 रुपया के लोभ दऽ दैया, सही ओहि छै। लोभ में अहाँ फँसि के ओकरा वोट दऽ दै छियै, लेकिन अपन विकास नहि देखै छियै। आ विकास देखबै कहाँ? अहूँ दिल में कनी आबि गेल जे किछु 2 रुपया दऽ दिया तऽ हम ओहिमे खुश रहब। सएह तऽ हम कहै तऽ छी ओ विकास अहाँके। देखबै। हमरा अहाँके तऽ ई हेबाक चाही जे विकास के काम हेबाक चाही। सही बात छै। नेता कोई रहै ताहिसँ हमरा लेना देना नहि, नहि। नहि, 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 नहि। आब एकटा बात जाति आ अहाँ पाति कथो नहि छै। ताहिसँ जाति पातिसँ मतलब नहि। जाति पाति नहि छै। आब एकटा बात अहाँ बताउ जे अखुनका युग देखियौ जे हम अहाँ गरीब छी। सही। आ गरीब के बच्चा सरकारी स्कूल में पढ़े ला जाइ छै, बुझलियै? आ अमीर के लड़का छै से अहाँके कॉन्वेंट में पढ़े ला जाइ छै। ओ बेचारा के संपत्ति भगवान देने छै, खेतो बेच के ओकरा पढ़बै छै, ओकरा इंजीनियर बनबै छै, ओकरा डॉक्टर बनबै छै। अहाँके तऽ भगवान ओते संपत्ति नहि देने। नहि, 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 नहि। तऽ जँ हमरा अहाँके संपत्ति नहि देने अछि तऽ हमरा से हमरा अहाँके तऽ ओतबे कर्तव्य जे कोइ नेता बना। सही बात छै। कोइ नेता बना, मानि लिअ कनि विकास के काज करियौ, कनि स्कूल के शिक्षा पर ध्यान दियौ, बार-बार अहाँ पर ध्यान दियौ, मानि लिअ कि हॉस्पिटल छै हॉस्पिटल पर ध्यान दियौ, आ मानि लिअ कि हमरा सबके असुविधा जे होइया से सुविधा काम करू। मानि लिअ कि आइ काल्हि के युग में कोइ भूखे मरे है यौ? नहि, अयो तऽ मरे तऽ नहि छै, मगर अहाँके जतेक सोच यऽ आ ओतेक सोच यदि हमरा दिलमे भऽ जाय, ओतेक सोच जे ओहि नेता दिलमे भऽ जाय तऽ ई गरीबके रस टूटि नहि जेतै। कोइ विकास ओकरो विकासके लेल ओ अपने जेना गोनरि पर नहि रहै छै गेहूँ या चाउर आ पसारलक तऽ पसरि गेल, तेनाहिए पसरि जेतै। हाँ, तऽ ई बात हम कहलहुँ, हम अहाँ सबके एहि दुआरे बजेलहुँ जे नेताजी औता तऽ 4 आदमी तऽ जरूरी छै, जे नेताजी के 4 आदमी तऽ मानि लिअ स्वागत करे के लेल जरूरी है। तऽ हमरा ई कहै के मतलब है, हमरा अहाँके तऽ मत अछि देबे करबै, किनको ने किनको तऽ देबे करबै, लेकिन ओ नेताजी के वोट दियौ जे हमरा जे अहाँके कुछ काम विकास करत। करत। जे हमरा जे काम काम करत, जे काम करत, तिनका ने विकास वोट करत, दियौ। आइ तिनका काल्हि वोट हम दियौ। से देखै छियै हाँ? जे आगू पाछू आगू पाछू कहैत रहल आ केलहो के हमर एहि दुआरे अहाँ सबके बजेलहुँ हेँ कि हम अहाँ सब एक जगह के रहै वाला लोक छी, एक गाँव के छी, मानि लिअ एक आजू बाजू के सब छी, आ एक जगह जे कतौ वोट जेतै ने तऽ कनि हमरो अहाँके मतलब मान सम्मान नेताजी लए रहि जेतै। जे फल्ला गाँव में गेल छलहुँ फल्ला जगह से एतेक वोट मिलल। स्वागत भेल। हाँ, वोट मिलल तऽ मिलल। तऽ हम एतबे अहाँ सबके एहि दुआरे बजेलहुँ जे हमरा ने रुपैआ चाही ने पैसा चाही, हमरा सबके कुछ नहि चाही, हमरा सबके एकेटा चीज चाही जे विकास चाही। तऽ विकास के लेल आब विकासो में की चाही तऽ हमरा सबके रोड के सुविधा दिअ, बाल बच्चा जे पढ़ैया सरकारी स्कूल में तकर कनि पढ़ाई में ध्यान दियौ, मानि लिअ हॉस्पिटल छै हॉस्पिटल में कनि ध्यान दियौ। ई तऽ 3टा चीज अहाँ कहि देलियै आ एकटा चीज के तऽ उच्चारण लेलियै नहि। रुक जा, तऽ रुक जा, तऽ कहबै रुक कथी? जा, रुक जा ना। गलत शब्द नहि कही। नहि। कतऽ छलियै, कतऽ छलियै? उच्चारण, उच्चारण। भेलै कि अहाँ रुक जाउ। मतलब कि कहै कि नेताजी अहाँ तऽ ओहि रुक चीज के जाउ। उच्चारण केलियै नहि। चलू आब बाजू। सब उनता अबै छथिन ने, हम अहाँ सबके बजेलहुँ कथी लए? एहि दुआरे ने पहिले आपस में विचार कऽ लेबै जे नेताजी के की हाथ कहबै। धोइ ला एक अथी पानि नहि मिले है। हम एहि दुआरे बैठलहुँ, अहाँ सबके बजेलहुँ हे जे नेताजी अबै छथिन, नेताजी सब बैठ के सब बातचीत करू। सही छै। हिनकर जे, हाँ, जे हिनकर छै मान सम्मान सब दियौ नेताजी के। आ मान सम्मान दऽ कऽ जे अगर नेताजी के वोट देबनि आ नेताजी जी जेता नहि एहि बेर, तऽ फेर अगिला बेर मे मतलब एहि बेर तऽ लऽ लेथिन, जी जेथिन आ नहि जे विकास केलखिन तऽ अगिला साल। नेताजी आबै वाला छै। हाँ। आहे रे बा। अरे रे, प्रणाम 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 नेताजी, अबियो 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 अबियो। बाप रे, बाप रे, बाप रे। आओ, बैठू बैठू। दियौ नेताजी, दियौ दियौ। बैठू। कुर्सी दियौ, कुर्सी दियौ। बैठू। बैठियौ सर, बैठियौ, बैठियौ सर। बैठू बैठू बैठू। प्रणाम सर, प्रणाम सर। फोन के लिए तखने एक सब गिलास अहाँके पानि दऽ। इंतजार करै छी हमसब बैठ के। कहलियै जे नेताजी आबि रहल छथिन तऽ कुछ ने कुछ मानि लिअ कि खातिर बातिर तऽ हेबाक चाही। आहे रे बा। हँ, तऽ आइ तऽ क्षेत्रमे निकलबे केलियै, बहुत जेबाक छलै, तहन जे छै अपने फोन केलियै, देखलियनि हुनकर बात तऽ सही बात बुझनाइ छै। जरूरी छै हाजिरी देला तऽ जे जी, छै जी, से जी, अपने सर। देबऽ पड़तै। अपने लऽ गेलियै, एक जगह आओर देलियै आ की कहै छै जे अपने लऽ गेलियै, अपने लग हाजिरी देलहुँ, आओर कहीं जेबाक छै, कए जगह अखन छै। तऽ इलेक्शन के समय- टाइम छै तऽ अहाँ बैठबै से हेतै यौ? टाइम के अभाव छै। नहि नहि नहि, सरकार अखन तऽ अहाँके समय के अभाव अछि तऽ अहाँके तऽ भाइ सब जगह हम मानि आर लिअ तऽ कि जाइए तहन पड़त। छेबे करी अहाँके। अहाँके लेल तऽ हम आब मानि लिअ कि हमरा एहिठाम अहाँ लग, आब हमरा एहिठाम अहाँ समय नहि दियौ, कारण एहि लऽ कऽ जे हम तऽ अहीँके छी। हम तऽ हम तऽ अहीं के छी छी। अहाँके हम। हम तऽ अहीँके छी, जतऽ नहि छै ततऽ ने अहाँ देबै अथी समय। सही बात छै। हँ, हम सब तऽ अहीँके छी। पिछलो बेर एकटा बात बताउ तऽ, पिछला बार ओतेक तऽ नहि रहै, अहाँ एलहुँ सिर्फ प्रणाम कऽ के चलि गेलहुँ, तैयो हमरा मोहल्लासँ अहाँके वोट गेल कि नहि गेल से कहू। जी, तहिना। हँ? तहिना जे छै से अपने सब जे छै तन मन धनसँ लागि के टूटि कऽ जे छै से पर प्रयोग नहि, सरकार- एहि सभक सरकार करबे सहयोगसँ, करबै। एहि सबके बल पर हमरा सबके संगे तऽ पूरा अही के है। जे टूटी फूटी भेलै नहि एतेक कऽ सकलियै हाँ, अपने तऽ नेताजी सबके। बात तऽ सही कहलियै जे टूटी फूटी वाला जे कहि देलियै तऽ आब बात तऽ आब अहाँ उखाड़ि देलियै तऽ आब हमरो तऽ कुछ बजऽ कहऽ पड़बे पड़त, करत। बजऽ पड़बे जी, करत। जी, बजियौ। एकटा चीज नेताजी हमरा अहाँ कहू, आब ई पर्सनल बात छै, एहिठाम कोनो ज्यादा आदमी नहि छै, बड़े तऽ अहाँके एगो बॉडीगार्ड सुनै अछि। जी। पिछला बार जे अपने एलियै तऽ अहाँ की कहलियै जे हम ई गली अहाँके बना देब। आ पानिक आँय? नलका दऽ देब। नलका अहाँके ई नल जे छै से नल दूटा चारिटा जे हेतै कल से हम अहाँके गड़बा देब। गरबा देब, नल चला देब। लेकिन सर आइ तक हम अहाँके फोनो कऽ कऽ नहि कहलहुँ जे ई जे बाजि के गेलियै से अहाँ केलियै कि नहि आ केलियै। केलियै आ नहि केलियै से भगवाने जनैयै। अच्छा, आ तब अहाँ जे अखन एलियै हे वोट मांगे लए, हम अहाँके नहि कहै छी वोट तऽ देबो अहीं के, चाहे जे भऽ जाय। वोट देबै ककरा? हँ, हमरा जब सबके तक हमरा कोनो सबके दिक्कत अहीं नहि, के। वोट देबो अहीं के। नहीं तऽ अगिला बेर देली लेकिन तऽ ओहो साल अही के वोट ई। लेकिन कम से कम ओ चीज जे कहि के अपने बाजि के गेलियै ताहि पर कनि फोकस करियौ सर। जे ठीक छै, करबै से ठीक तऽ छै। नहि बनतै। अहाँके जे छै से अहाँ सबके मतलब बात रखै छी, एहन बात नहि छै। हम तऽ बुझले रहियै इएह छाप जे छाप पिछला साल रहै सएह छाप छै, प्लेट जी छाप जी छै, जी जी जी। प्लेटे रहलै। चाहलियै चम्मच छाप हुअके चाही, से नहि भेलै, इएह प्लेटे छाप रहि गेलै। तऽ सबके याद छै, कनि एतबे मेहरबानी करबै अपने सब। नहि नहि, तब तऽ फेर हमरा सबके यादो रहतै। एहि बेर निकालू, कोशिश करियौ अहाँ सब एहि बेर निकालैके, एहि बेर अहाँके निकालि निकाले के की, हमरा सब तऽ एकदम दिल मन धन से धन। आयो अहाँ राति में फोन केलियै, हम सब भिनसरे से बैठ के गुरमिट करै छी जे ई जे काम नेताजी होना हाँ, चाही। नेताजी कखन एता। आ मानि लिअ कि हमरा सब कखनी सब प्रयास जी करै जी छी। जी जी, तऽ अपने पर विश्वास, पूर्ण विश्वास छै सरपंच साहब, अपने पर पूरा विश्वास छै, तेँ ने एलहुँ, अपने फोन केलियै, पहिल हाजिरी अपने लग देलियै। अच्छा, एकटा बात और कहब नेताजी, जतऽ छी जतऽ जे करै छै से करबे करू, लेकिन एकटा चीज पर एकदम फोकस करबै। की फोकस करब? तऽ सबसँ पहिले घरे घरे जे जायब तऽ महिला सब जतऽ चूल्हा फूकैत रहै छै ततऽ जाके जरूर हुनका अपन सिंबल बतेबनि जी, जे जी। हमर प्लेट छाप छी, नहि तऽ एकदम। प्लेट के बदला कहीं चम्मच में नहि डालि दिअ। नहि नहि नहि, एकदम एकदम सर सर। हाँ, तऽ से अपन ध्यान ई घरे अहाँ घर हम पहुँचब। हाँ, अहाँ घरे घरे पहुँचियौ आ जतऽ तक हमरा सबके छै हमसब तऽ तोरे तोरे कन्वेंट करबे करब, सही छै, एहन बात नहि, कन्वेंस करबे करब तोरे तोरे, एहिमे दू बात नहि छै, अहाँके कोनो दिक्कत नहि हैत, बुझि गेलियै? आब रहि गेलै तऽ आब तऽ अहाँके भविष्य जे करय से। आ दियौ भाई। हाँ, सही बात है। तऽ नसीबक खेल। नसीबके खेल होइ छै, कुछ अपनो सबके हमरा सबके तऽ दोसर के तऽ पूरा सब चाहबै तऽ कोशिश करबै। लेकिन एकेटा बात कहब नेताजी, अगर अहाँ जीत गेलियै तऽ दुइएटा चीज पर ज्यादा फोकस करबै। सबसँ पहिले एकटा फोकस करबै जे गरीबके बच्चा पढ़बै केना, दोसर फोकस करबै जे सरकारी हॉस्पिटल में कनी बदलाव हेबाक चाही। ई दूटा पर एकदम अनिवार्य अहाँके अछि फोकस केनाइ। अपने के बात रखबै श्याम बाबू, सरपंच साहब जे अपने कहै छियै से हम एहि पर तन मन धन से लगेबै। नहि तऽ हमे आर तऽ तही लए हैरान छी यौ यार सरकार, देखियौ। एकटा किनको पानिओ नहि अबैया। हॉस्पिटल- अयो आइ हमरा गरीब बच्चा के। बड़ दुहारी में जाय के छलै से कैंसिल कऽ देलियै, कहलियै जे नेताजी आबि रहल छै। पूरा विश्वास छलै हमरा जे तैं ताहि लऽ कऽ ओतके प्लान छलै, कौलका प्लान कहलियै अगर रहऽ हम दियौ, अगर निकलि नेताजी गेलहुँ अबै तऽ है। अहाँ सबके कहल सवाल बच्चा बच्चा के बच्चा अहाँके हॉस्पिटल में जायत, ओहिमे एको पैसा अहाँ सबके खर्च नहि हैत। ई हमर वादा अछि। नेताजी अहाँके विद्यार्थी के कोन पार्टी छियै अहाँ? आ कदीमा छाप, कदीमा पार्टी से हमसब छी। जी जी जी। अच्छा हाँ, ई अच्छा ओ तऽ बिसरिए गेल छलहुँ, पिछला बेर कहने रहियै कदीमा पार्टी हमर अछि आ प्लेट छाप होइ छै। कोशिश केने छलहुँ जे चम्मच एहि बेर भेट जाय संबल, लेकिन ओ प्लेट के जी प्लेटे नहि रहि नहि भऽ सकलै। नहि हम भऽ सकलै। कदीमा छाप जे छै रहि से बिना लत्ती के फड़तै। कदीमा पार्टी छियनि हिनकर, पार्टी। कदीमा पार्टी के नाम छनि हम तऽ कदीमा भुलि गेल पार्टी। छलहुँ, हमरा करू की। नहि, आब प्लेट हिनकर संबल भऽ गेलनि। अच्छा, अच्छा, प्लेटे अच्छा, छाप अच्छा, पर मारे के छै। जी, प्लेटे छाप पर मोहर लगेबै, अपने मोहर लगेबै, हँ। सबके कहि देबै। पार्टी हमर पार्टी भेल आ हमर सबसँ कदीमा। जकरा कहबै से पार्टी कहबे भेल करबै। आ कदीमा। सुनू ने, कनिया के लेकिन जरूर कहि देबै कि आ प्लेट छाप पर भोट दिए, एहि दुआरे कि अहाँ कनिया के कहबै तऽ अहाँके कनिया दोसर कनिया के कहतै, ओ तेसर कनिया के कहतै, चारिम कनिया के कहतै। कनिया वाला अपने भोट सबके मदद कऽ सकै छियै जतऽ तक अहाँ अपने सब। कदीमा पार्टी भेला, कदीमा पार्टी, कदीमा पार्टी भेल ग, प्लेट छाप ये यहाँ पर ओहि। हाँ हाँ हाँ, यही पर। कदीमा छाप। ठीक छै नेताजी, आब आयौ। आयौ। छाप। आ कहलू करेलो पार्टी वाला आबे वाला छल। हाँ कहलहुँ जे अच्छा करेला पार्टी आबै तऽ झुमनी पार्टी आबै, जे हम नेताजी के लऽ लेने छियै तऽ हिनका सिवा किनका देबै? केकरा देबै? पिछलो बेर हिनके छलियै ना, अहू बेर हिनके छियै। हिनके छियै। बस करेला वाला हेथिन तऽ हिनका मतलब मान सम्मान सबके करबै, सबके करबै। मान करना सम्मान तऽ हमरा फर्ज है। हाँ, मान सम्मान में नहीं कमी करबै। हाँ। ठीक मान छै सम्मान नहि रहतै। सरपंच साहब, आब आदेश दियौ। नहीं नहीं, आदेश के निकालो एहिमे से ठंडा निकालो, ठंडा ठंडा लाओ, ठंडा ठंडा जब ठंडा ले, ठंडा। ठंडा लाओ, ठंडा ठंडा मंगाओ, एहिमे से ठंडा निकालो। दियौ दियौ नेताजी के ठंडा निकालो दियौ। गिलास निकालो, गिलास गिलास निकालू, ए, गिलास हुआ, निकालू, एहिमे हैया। गिलास निकालो। सरपंच साहब लग एतो शर्मिंदा होइ छल हमरा। ए, यौ, नहि, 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 सरकार एहन बात नहि कहिए सर। दियौ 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 पाट दियौ, नेताजी बहुत दिन के बाद एलखिन ग, की कहिए दियौ। सर? दियौ दियौ गिलास दियौ। लाओ, गिलास लाओ। हैया लिअ ने यौ, लिअ ने। लिअ, लिअ, पानि दियौ। अहाँ ठंडा, ठंडा दियौ, ठंडा, ठंडा पानि नहि, पानि नहि, ठंडा दियौ, ठंडा दियौ, ठंडा दियौ। ठंडा दियौ। हाँ, रोपा के। ए ई की केलियै? अयो आयौ गेलै यौ। आयौ आयौ भगवान। अयो फूटि आयौ। गेलै। अरे, ई हैया, ई नेता गिलास, ई गिलास दियौ। ई नेताजी के शुभ भऽ गेलनि, ई शुभ छै। जखने ई फूटि के पानि चूले तऽ सोचो नेताजी जीतले छथि, एहिमे दू बात नहि छै। अच्छा। एकरा राखू साइड में, एकरा साइड में राखू, साइड में राखू। हे नेताजी के बढ़िया जल दियौ, जल दियौ बढ़िया। हाँ, बौआ रे, बढ़िया गिलास। ले, ले, एहिमे जल दियौ, जल दियौ, जल दियौ। एहिमे जल दियौ, एहिमे दियौ, एहिमे जल दियौ, जल दियौ, एहिमे जल दियौ। माथे पर से दै छियै। हाँ, जल दियौ, जल दियौ। आ हिनको दियौ, हिनको यदि छै तऽ कनि दऽ दियौ, हटाउ। लिअ एहिमे, एहिमे, हाँ लिअ। ई ई नेताजी पीत भरि दिन खटै छथिन, घुमै छथिन ने, गर्मी से कनि कथी छै, सोडा छी। पीबे के लिए सर अखन। ना ना, हे आ हिनका असगरे पीथिन, एक आदमी साथ में चाही ना। आ हिनका दियौ, हिनका दियौ, हिनका दियौ, हिनका ए बौआ आओर के दियौ, यदि आओर लेबै गिलास तऽ हमरा कहू। बस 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 नेताजी, आब देखियौ हमरा सबके जतबे स्वागत करे के छलै ततबे के आबै से आगे बहुत हमरा भऽ गेलै, बहुत सबके भऽ गेलै, बहुत भऽ गेलै। अपने सब लग हमहूँ सोचलियै जे सरपंच साहब फोन केलथि हँ, पहिले हुनके ओहिठाम जे छै से हाजिरी हुअके चाही, हुनके हाजिरी दऽ दै छियै, तकर बाद दोसर गाँव जायब। ठीक छै, लियौ। आब अहाँके तऽ दोसरो मोहल्ला जेबाक है, दोसरो घर जेबाक है। आब अहूँ मानि लिअ, हम समय तऽ अहाँके लेल हमसब बड़े भिनसरे से छलहुँ, इंतजार मे छलहुँ, इंतजार मे छलहुँ, इंतजार अपने मे चलि छलहुँ। एलहुँ। आब अपने अहाँके जे देख लेलहुँ तऽ बुझियौ जे हमरा आरके तब ठीक छै, ठीक छै, हे, लेकिन ध्यान जरूर देबै, ध्यान देबै, ध्यान जरूर देबै, ध्यान में कमी नहि, जे कहलहुँ है ध्यान छै ने साहब? हाँ, एहि ध्यान में कोनो कमी नहि ठीक छै, करबै तऽ ठीक छै सर। बुझि गेलियै कि नहि? ओहि ध्यान में कोनो कमी नहि। हो गेलै, काटि दू। चंदन आ मुरैठा देखने छला का? बाप रे बाप, बहुत ततेक स्वागत केली ना नेताजी के, नेताजी तऽ दंग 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 भऽ गेलै कि बड़ा नेताजी के खुश भेलै भऽ जे गेल। हमरे में वोट मार, पिछला बार वोट मारि के जिता देलियै ना, घुरियो के कहियो नहि एलै। आ फेर अपनी वोट चलेला तऽ एलै तऽ कि चलू सरपंच साहब लग चलै छी वोट देब। लेकिन हे जे कहियो नेताजी के विश्वास जरूर विश्वास बड्ड भेलनि जे हमरा वोट वोट जरूर हैत, भेटत। जरूर हैत, हँ। जरूर हैत। विश्वासे पर नहि एलै। हाँ, विश्वास तऽ हिनका तते भऽ गेलनि जे फूटल गिलास में हिनका ठंडा दऽ कऽ पिला। एहि पर ज्यादा विश्वास हिनका भऽ गेलै, बुझि गेलियै? बहुत बढ़िया आदमी विश्वास भऽ गेलै। बहुत बढ़िया के तऽ चाहे चिक्कन लगता- भेलैया। हाँ, तऽ एहन एहन नेता के अगर एहि तरह से अपना से स्वागत स्वागत नहि नहि करबै, करबै, फूटल गिलास में पानि नहि पिएबै, तऽ ओ नेता की बुझतै? की बुझतै? हँ। की बुझतै? हँ। तखने ओकरा संदेह भऽ गेलै जे फूटल गिलास में पानि हमरा देलक, एकर मतलब हम हारि जायब। हारि जायब। अहाँ सोच लियौ, बुझलियै? ओकर कपार फूटि गेलै। हँ, फूटि ओकर गेलै। कपारे फूटल छलैया। हमरा पानि नहि भेल। हाँ, ताहि लऽ कऽ ओकर कपार फूटल छलैया, तऽ ताहि लऽ कऽ बाप रे ठीक छै। बाप। चलू, बढ़िया बात भेल। नेताजी के अपना सब खूब बढ़िया से स्वागत कऽ देलियै। आब नेतोजी अपन गेलथि आ अपनो सब चलू, आब अपनो सब काम धंधा में लागि जाउ। लिट्टी नहि अपनो सब छलै काम धंधा में लागि जाउ, धंधा में लागू। एक जगह के 10 जगह जेता। 10 जगह जेतै। 10 जगह जेथिन, लेकिन नेताजी जे जेथिन, कतौ जे पानि लए बैठथिन तऽ ई फुटला गिलास नेता, नेताजी के फुटला गिलास याद जरूर चलि जरूर जेतै। चलि एतै, हँ। ई सीख जेथिन जे केहन होइ छै वोट लेनाइ, जीतनाइ आ काम नहि केनाइ, बुझि गेलियै ने? ताहि लऽ कऽ चलू, हम सबसँ अनुरोध करै छी जे ओहन नेता के वोट दियौ जे काम करे, करे। जे विकास करे। हाँ। ओकरा हम वोट दियौ। गरीब पार्टी पानि से दिए। नहि, पार्टी से नहि लेना देना। हटा के रखे। नहि पार्टी से लेना देना, नहि जाति पाति से लेना देना, बस हुनके वोट दियौ जे जे काम विकास करे। करे, जे काम करे, बस हुनके वोट दियौ। चलो, धन्यवाद।